कथी लए तू मरि जेबही रे? देखै छी ने, घर में एकटा लाइव के डनिया के राखि देने छी। घर में नहीं सुता देलकै, बुढ़वा लेलियै, बुढ़वा नहीं सुता देलकै। कतऽ सुतबै के, कतऽ सुतबै? नहीं सुता दै छौ घर में रे? घर में कतऽ सुता दै छै? ओते दिन पर गेलियै सुतै लए, तेहन के फटकार लगे। वएह एते खेला वएह करै छै बुढ़वा। अखन एते दुख काटै छी, नहि सुतै छी, से गप बजबै तऽ बुढ़वा पतिएतै? नहि पतिएतै रे बौआ। हमरो दिमागमे एकटा आइडिया एलैए, बुझलियै गप? ई हमरा बुझि पड़ियै रामचंद्रा के माय ने छियै गे। ठीक, हमरा अपना से गोड़ हाथ जोड़ पानि लए कऽ जे चलबऽ पड़लै पर। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। देखी की करबै। ए, सुति कऽ उठला, दो लऽ कऽ आबि कऽ पता पर बैसल छै। अंगना घर के बाहर के बर्तन भाड़ा के मोचता? आय ए मुजसा, हमरा बाबूल फोन केने छली। बाबू ल? हाँ। तोरा बाबू? हमरा सुनैत रहू तऽ सा की कहै छली हमर बाबू के? देखी रे। आबे रहथिन ना एको दा। यार, अमा कोठलवा देखले तो हमर बाबू की? हमर बाबू के हमरा संग मिल के रहत भीतर के उलू चुलू कले रे। भेलो तोरा बजल, देखी के केना केना बजै छै। बाप के नामो कथी लेलकै। गुदू सिकी करै छै दुनटा माय बेटा मिल के? तऽ की करियै हम, ससुर से गप नहि करियै? हमर बाबू एतै कथी लऽ तऽ? ओकरा मन छै आबै के तऽ हम कहबै नहि, वएह कहलकै मेजबान हम ओकरा जेबै। आबक मन रहै छै, अपने नहि एतियै। वएह फोन केलकै तब। तू कथी लए फोन केली हमरा बाबू के? वएह केने रहै फोन, हम माय कथी लए बेटा करबै? शादी से रचै छी? ए, यही अहिना फेर जाल बजै छै। बिछबै छी? अहिना बजै छै स्याह बहुमे। अंगुरी कते चलै छै रे? जहिना मुँह चलै छौ तेना अंगुरी चलैत रहै छै। आँय, केना के तोहर भीतरी एहन चंडाल भेलो? हे, के ने दुनिया में लव करै छै आ पुरान करै छै? तू तऽ लव नहि, पुरानो नहि, सड़ान। की? सड़ान कहै छै ने एकटा। ना तोहर माय तऽ तोरा तऽ अथी सिखा पढ़ा कऽ तिल करि देतौ, एरोप्लेन जकाँ उड़ा देतौ तोरा। तोही कोन एहन बुढ़िया साकानी के छी? काम नहि भेटै छै। ई बुढ़िया के एको रत्ती काम नहि भेटै भरि छै। राति बुढ़िया आबैत रहै छै, सुति कऽ उठै छै ओहिठिन सँ गोहाली सँ, आ बेटा आबि कऽ गुदुर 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 भरि करैत राति रहै देखी छै। तऽ सूरज उगि कऽ चलि एलै, पता मे मुड़ी घोसिया कऽ हम सुतल छी। हमरा घर दुआर ना हाँ? तऽ कतऽ सुतबी? नौटंकी करै छी तू। तऽ हम कंटिन्यू गोहाली मे जाकऽ बाबुल सुति रह? बाबुल सुति रहबै, बाबुल छै सुतै वाला? छोट मे सुतैत रही तऽ भेल, अखनी सुतबी तऽ की हेतै? जवान भए गेलियै, एकेठिना सुतबै? भरि भरि राति जे छड़ै छड़ै चढ़ैत रहै छै, ओ एहिठिना सुततै, बाबुल सुततै? ए, खेल करै छी? आँय? कते टांग लए सुति रहिती। टांग लए सुति रहितियै? तोहींटा छी जानी जाय, छोड़ ना जाइ छौ। हम कुछो कहै छियौ तब एते चढ़ल बढ़ल रहतै। भेलै केकरा साथ घरमे नहि होइ छै झै झगड़ा? हँ, दुनू प्राणी कहै छै कि साँझ के भुल भोर के भुल्ला, भेलो साँझ के चुप आबै छै बहुते तऽ नहि बाजि कहै छै लेली। भुल्ला। बुढ़िया कहि जाय लगना घर के हमरा काम करे तऽ दुनू माय बेटा कुछो बजै छौ तऽ तोरा सहै नहि छौ। दबदबे नहि रहै छै, दूगो माय के दबदबे नहि रहै। नहि, तोरर के हमरा दबदबे ना रहै छी। अते दिन तोरर के पे- छोड़ि दै छी हमरा। ए, एते दिन पे गेलियौ सुतै लए राति कुमा, तऽ एको रत्ती नीक से बजली? कथी ले तोरा सुतल? कथी ले नीक से बजबै? हमरा कथी ले नहि छै ओहि बजबै? घर में सुतै के सेहनता। नहि नहि हमरे छै घर सेहनता। हमरे हमरे सुतिया। ओ बाबू सब नहि सुतै के छोड़। कतौ नहि एहन कतौ भाय नहि सुतऽ दौ। देखलियै। हे भगवान, हे भगवान, देखो। की देखते? कथी देखते? घर वाली घर वाला नहि सुतते, नहि बैठते, नहि नीक बेजा बजते, तऽ एकरा सोहेबे ने करै छै। जौन तू दू बुढ़बा सुतिह, तू सुतिह, हम नहि सुतबै घर वाला। तऽ बुढ़वा लए हम सुतै नहि गै छलियै, एकरा मन सुतलियै से हम नहि, तऽ चलि गेल ओहिना छियै। भेलै। गे गे आँय? एकरा मन से चलि गेल छियै। ई तऽ बेगरते कहै छै ने, बजै छै पुतहु से, सएह बात छै। एकरा तऽ चलि ने जो, भे जे भेलै से भए गेलै, छौड़ा के राखि दे, चलि जो जतऽ मन होइ छौ ततऽ, जेठना कथी लए तो पोसना छी, मन पालना हेतौ छी? दोसर आँय? तेसर कए लिहऽ, गोवा ओहिमे कपड़ा खुशी से खींचने छी रहिहऽ। डोला के डोला, बाल्टी के ई तऽ लगै छै बाल्टी। जेना बौ सन बौ ने पिठार सन बौ, आ गोरा तरमे राखि देलकै, भभरि गेलै बौ, सएह भए गेलै। की रे, फकरा की छै गे, की रे, की फकरा भए? सुनै ला बुढ़िया के कहै ला लगा दी, फकरा से हारते ना काम के करते काम चोर। चल ना, काम करिया। ओकरा भरि राति कपार दुखेलै, आम बिछै लए गेल कपार भरि राति। दुखेलो या कि आम बिछा गेलो, भूत लगलो, परेत लगलो, चुरिन लगलो, हमी जिम्मेवारी देने छियो? परिवार ओते टाका छै, जाबऽ उठि के गेलै बिहार उठल रहै ताबऽ सबटा लोग बिछ लेलकै आम। गाछी नहि गिर पर टूटि पड़लो तोरा माय के देह पर? हम तऽ कहली गिर पड़ल ना टूटि भइल भाइ एतियो। एते पानि आ बिहाड़ि देलक, ठनका गिर जा सही। लोक कहै छै साउस ससुर साउस जिय, एकरा देखी कते मरम होइ छै पहिले हमरा। कहाँ रहै एते मुँह छुटल कि कहाँ केना के रहै? एते बजै लए सिखलकै? कते एकरा हाथ ठोंठ में देने छलै जनमैत कला के? आ तोरा हाथ में, तोरा ठोर में हाथ नहि देने छलौ? तोरा से कमे हमर बेटा बजै छै। कम हमे बजै छौ। सकबो ने करतै चुप तोरा। भेल। लागे, कतऽ गे। सिखेबी? छोड़ि दे, नहि ओकरा के, हमरे बड़ी गलती भए गेलै कि हम मनुष्य के नहि पहचान लिए, बुझली ने, बड़ी गलती भए हमरा से गलती भेल जे हम तोरा पहचानो नहि सकलियो। कोन तोरा लोभ लालच मे हम लगि गेलियो से किया ने गेलियै। हमरा बर्बाद होइके रहै, ताहि खातिर तोरा लोभ लालच मे पड़ि हमरा मति भ्रष्ट भए गेल। बर्बाद भेल हेल रह तू तऽ बर्बाद लोक के तऽ बर्बाद हमरा कए के बर्बाद राखै। कए देलकै, हमरा भरि अंगना राति घर। पता मे मुड़ी घुसिया के आ सुतै। ई एहन छै घर बिगाड़ू बुढ़िया, एहन भरि टोल मे एहन साउस ककरो नहि, खतौरनी बतौरनी। भरि दुनिया मे चारि टोल मे एहन पुतोह नहि छै ककरो, तेहन पुतोह हम पावलियै। नीक भेटलो। तेहन तेहन भरि जानल बेटा। रहतौ ने ओहि भरि जमाना गेल। फोन करना छली ने, ताहि खातिर एहन भए सुन्दर गेल, पुतोह गेलै, भेटलो, मुँह नहि तऽ लगा भेटबो नहि मुँह करितौ। छूटल छै, भए जेतौ एक चोखेर बुढ़वा हेतौ, फेर कोनो से तोरे कहतौ। से हमरे तऽ हमरे कहतौ। दुइये मधी के कहतै। हँ। ए, ओकरा हमरा कहतै। कही ना, पानि देतौ सागर में ओकरा तोरा नहि होइ छौ अपना से दे। हमरा कथी लए देबै? कतऽ हम पानि दियै? छुबै, सर्दी नहीं लगतै बच्चा का? हम बर्तन मजबै, सर्दी नहीं लगता है? क्या दवाई करते तू करबी? देखै छी देसी रे, हमरा देखै छी गाय की की बजै छै। देसी रे, एकरे टा बच्चा छै कि दुनिया संसार मे और के बच्चा छै? ककरो ने बच्चा भेल छलै, कोइ बुझने ने रहै बच्चाके मरम। इएह टा बच्चाके मरम बुझलकै, इएह टा बियेलै। बुढ़वा गेलो ई कोना? नया युग छियै, बुढ़वा पुरनका नहि छियै। सुतले रहै हमरा। पुरनका युग लोक तऽ चिकनो माछ सोर नहा कए के लै छै। लाबै छै तब सुना दै छै बोली, पुतोह के बोली ओल जोका लगै छै, सुना दै छै। जो ने सुना दिहे, की करतै? एना बजैत रह, एना बजैत रह। बाप रे बाप। छै कहाँ कतौ जबो भए गेल। सुतल की रहै। करतै बाबू से पता? बाबू हमरा पाठ में नहि रहै, तोरा दूनटा पाठ में रहता आ? ई तऽ मोहनी मंत्र खियाना छै। खतबा ओकरा के खतबा। कुछो पढ़ि के खियाना छै। हमरा सएह केना छै। कतबो गलती करै छै तऽ एकरा एकदम माफे छै। कथी छै रे? कथी के फल गधै रे? अखनी उठली हा। कथी पापा भेलै? ने सुनैत ना। की भेला? देखै ए जोर ना। लगेली कुटी तुटी भरि राति तऽ नींद हराम कए देलकै, अखनियो सुतै नहीं छै। घाम से भीज गेल छै, कते सुतै छै। माँ चलैत ना, अंगना चाय बना देबै, चलैत ना। जा बना दिअ। चलैत ना। रो काम नहि भेटै छै पता तता पर बैठ। यौ चलू ने, क्या बैठल कहलक घुरै कि अहाँके सुतल यौ से कहू तऽ अहाँके ओकरा लाज शरम यऽ पता पाबि कऽ अहाँ तऽ सुति की रहलियै? लोगो साँप देखते काटि की लेतै जो जो की हेतै? अंगना जो। हे आँय? भगवान, हे भगवान। अते तऽ घर में चौकी छोड़ि कऽ, पलंग छोड़ि कऽ गेलै खर में सुतै लए। चल उठू एहिठाम सँ। छोड़ि दे, नहि जेबै। कहै छै कि कोढ़िया के जागने की धंधोरा के तापने की, दुखे छियै ये बस सुखे। अरे हवा बिहाड़ि उठतो, ठारि टूटतो, कदम ठारि टूटतो। हम तऽ राति मे आसमान कहलियै टूटि पापा कऽ सुतै लए खसि पड़त, घरमे। ठामे रहि जेबै। तऽ ई कहलकै नहि, हमरे सुत बैठना, बच्चा बड़ कानै छौ, जाइ छी बाबू लग हमरो सुतबै। लग गरम लगे तते देह में देह सटा के सुतबै, घाम के लागले तब फटका के। आबि कऽ पता मे सुनल साँप डसि लेतै तऽ की तुरते करतियै? पाना, तुरते पाना उनटि जाइ छै रे बौआ। जो जो जो। चल ने माँ, चल उठ न। जो न, जो न, जो। जो भैंस के कुटी तुटी लगा दिए जो। चल चाय पीथिन, ललका पीथिन कि दूध वाला? भैंसवा दोहि दिए नहीं, छै। बेसी दिन आदम नहीं जीवो बाबू। यौ भैंसवा दोहि दिए रे। चलू चाय दुकान बनेतै। धोउ ने, चलू परोठा बना दे, चलू। छोड़ि दियौ, आलू परोठा नहि खेबै, कहने छै डॉक्टर नहि खेला हमरा। तऽ कथी खेबै? डायबिटीज भए जेतै ने तऽ। तऽ कथी करतै? भुजा भुजि देब कि चूड़ा? नहि, हमरा कुछो नहि खेबै, हम उपास राखबै। एहिठिन से उठू ने, साँप ताप काटि तऽ लेत। तोरी भरि के राति नहि काटबे नहि केलकै, भोर के काटतै। देखै छी पापा, एको बेर सुनै छै? अरे बात भरि मानै राति छै? तापि के सुतल छी। तब कतऽ? सब तोरा कनिया पागल कहै छौ तऽ कहै छी हमरा कहै पागल। कह भरि राति हम कथी के एना एना हाथ दै छी, छेबे ने करै, कतऽ भोरे उठै छी जोरे तोरा नहि पता? सुधरबी तू, नहि सुधरबी तू, नहि सुधर। जा ने, जा ने, चाय बना दे, जो ने, भैंस दोहि दिए रे। ए, अहाँ सुनू ने, उठू ने, कहै छी। अहाँ कॉफी पीबै कि मिल्क टी पीबै? हम कथी पीबै के ना, हम की पीबै? छोड़ दे, पानिये मतलब तानिये अहाँ पीबै। कॉफी पीबै कि दूध वाला चाय बुझि पीबै? गेलियै, हम पानिये पीबै, हम नहि पीबै। जा बाबू कनिया, हे, राति खुमा ई बच्चा काने छल, बच्चा के एक चमेटा लगल, बच्चा मुंह ने भरे तू रे? छौरा ए, हम बेटा कथी के कमार मारब? के मारता। बच्चा के मारली तू रे? नहि मारलियै, बाते ने तू, नहि मारलियै बच्चा के- बाबू, बच्चा नहि के तू मारलियै मारलियै। बाबू, केना के कहू, नहि बच्चा मारल। के अखनी तक तऽ तोरा हम एक थप्पड़ मारने नहि छोड़ू आ तब अखनी तू तक पता के एको मारली? बेर, पापा फटकार नहि होतै छौरा। चुप न तू, एना के मनुष्य बजलै नहि कुछो। बच्चा के मारली? ए तू एक रति हेगिए देलकै, एक रति देह पर मुतिए देलकै, ओकरा नहि, कोरा के लिअ पड़ै छै ने। बड़ बीच काट। छोट रहै छै धिया पुता तऽ माय बाप के नींद पातर होइ छै, जे एक रति लेट से सुतै छै, बच्चा के लेने रहऽ पड़ै छै भरि भरि राति, आ तोहाँ कोन बड़का अथी छी रे? नहि गो बाबू। तब कनिया कहै छै तोरा तऽ कहै छी, कहै छै आ तोरा छौड़ा मारि देबही, चिन्है छै, तोरा ओकरा ओकरा। चिन्हबे करै छै। मारि देबही। जाबो ओकरा नहि देखी तऽ छोड़ा के तऽ नीने नहि होइ छै, आ ई तऽ भागि मारि चल छै देबही पता। तोरा के, छोड़ा के मारि देबही। हम मारि देबै। मारि देबही। छोड़ा। कथी पीथिन, ललका चाय पीथिन कि उजरा? जे जा जा गे तू, जा, हमर जा पी लेबै। जा ने जे। पापा आबैत मुँह कान धोइ चाय। हाँ जा, हम ओने से आबै छै चाय बनेने आबै छै। करबी की? जबे जतबे दिन के अरबल रहतौ ततबे दिन जीबी, हम अरबल लाबि के देबो। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी, जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।